बाबूजी गोर लगै छी। के है कनिया? केहन छी? बहिन एलखिन हन। खुश रहू बच्ची, खुश रहू। केहन छै दीदी? अरे बाप रे ठीक छै बाप। दाइ, बैठ। तू आर छी ने बढ़िआँ? हाँ, ठीक। मैं आर छोट सब बढ़िआँ, बौआ आर। अरे बाप रे बाप कनिया, अरे बाप रे बाप, पेट फाड़ने जाय है कनिया। बाबूजी, हाँ। एहि उमर में कहै छियै नहि जाय ला बाराती तऽ चलि जाइ छथिन। आँय? अरे आ बाप रे। तब तबियत खराब भऽ जाइ छै। बाराती गेल रहथिन? की करिए कनिया, बाराती में तो लोग कितना आदमी केते से केते रसगुल्ला खा गए, हम कहाँ बेसी खेलिए, डेढ़े से तक खेलिए। बाप रे बाप। 150? हैं, नहीं बुझी, अहाँ नहीं बुझबै। अरे हमरा बगल में जे बैसल छलै उ तऽ 300 खा गेलै, ओकरे देखौसी से हमरा 150 खिया गेल। अरे बाप रे बाप। जब हिनकर पता छलै जे डॉक्टर मना कयने यऽ हमरा, तऽ किया खाइ छथिन ई ओते, आँय? नहीं खाए के चाहिए ने इनका। आ खा लै छथिन आ बराबर हिनकर तबियत खराब रहै छै। नहीं करिए आँय? कनिया। आँय? कहलू की, हँ। उ ढोरवा छोरा कतऽ गेल? ओकरा कहलू दवाइ आनि देला, एक रत्ती दवाइ नहि एखन तक आनि देलक। बाप रे। हम की जाना गेलियै, ई नहि बुझै छथिन, भरि दिन बौआइत रहै छै, आब पता छै नहि जेना छै। लागे है रसगुल्ला एकदम मोड़ दऽ रहल है। दीदी। हँ दाइ, कहू। हाँ। कहली की, हँ। मैं कहलकै कि जे जो दीदी के नया साल में एतै आने। केना जाइए दाइ? देखै छी हिनकर बाबूजी के तबियत खराब छै। कनिया। हँ। ए, बाप रे बाप, पेट झाड़े के मन करे है। आ, आ। देखी, ओ गेलै दबाइ ले, हमर दियो एखन तक नहि लऽ कऽ अयलै हन। आइये आँय? तोर देवर सब दिन क्यों नहीं रह गेलखुन ना? अरे बाप रे बाप। हिनका बुझाइ छै पेट में मोरै छै। हँ। सुन ना। की कहू? की मैं छौ? कहलकै दीदी के लव ही ना, नया साल में एतै रहतै। औना कहै छै तोरा कि आ एतऽ 6 महीना रह, तऽ रहबे नहि करै छै ई तो। अरे बाप रे हम केना रहियै? बाप। एतऽ कोइ छै देखनाहार? ओ बूढ़ भेलखिन, हुनकर हरदम तबियते खराब रहै छै। आ ओ बौआ देखै छी, भरि दिन हमर दियर बौआले रहै छै। के छै देखनाहार जे जकरा पर छोड़ि कऽ हम? औना जीजाजी के मरला के बाद तू बहुत कमे अबै छै नहिरा। हम की करी? आ एते टेंशन जे रखै छै तू, बुच्ची। से किया? बुच्ची। हमरा तऽ भगवाने दाइ टेंशन दऽ देलकै, हम तऽ टेंशने मे नहि रहब। बुच्ची। आँय? जाहि दिनसँ तोहर जीजाजी मरि गेलखिन, ओहि दिनसँ हमरा लए नया साल की आ दीपावली की आ होली की, हमरा लए कोइ पर्व नहि। जाहि नारीके सोहाग नहि रहै छै ने, ओकर हर पर्व आ हर अथी अधूरे रहै छै, बुझली? खाएंगे मुर्गा, पिएंगे बियर और सबको कहेंगे हैप्पी न्यू ईयर, सबको कहेंगे हैप्पी न्यू ईयर, सबको ए छोरा एला रौ। एहिमे देख। ए साली जी। इएह दबाइ लऽ। साली जी। हे, आ सब दिन के के रंग के रह गेली? आय? हाँ? सब दिन के रह गेली? की रह गेली? बाबूजी के तबियत खराब छै, अथी कथी कहै छै, पेट में दर्द होइ छै। बाराती जे चलि गेलखिन आ खा लेलखिन एक तौला दही आ 150 रसगुल्ला, हुनका पेट में चकोट के धेने छी। बाबू के छोड़ू, एते राइते ने खा लेलकै से आराम करतै। कहेंगे हैप्पी न्यू की ईयर। भेलै कनिया? हे देखथिन। आ, की भेलै? हे देखथिन, हम मुर्गा लेलकै ने घर में। बाप रे। बाप रो बाप। सीताराम सीताराम, ला। बाप रे। ला, सीताराम सीताराम, हटा के राख रे बाप के। हाँ बाबू। हाँ। तो पता नहीं है। हाँ। आए हैप्पी न्यू ईयर। ओनिए राख, ओनिए। खाएंगे मुर्गा, पिएंगे बियर, सबको कहेंगे हैप्पी न्यू कनिया, ईयर। एकरा कहियो घर से बाहर निकाल देते के। ये निकालो। घर में एकरा जहन जहन खाइ पता छै, किया छलै। लगी? ए सुनू ने बौआ। हाँ। आँय? ओकरा लोग ओने जाओ, हम सब बैसनो छी। जहन एकरा छौड़ा के पता छलै सब घर में बेसनो है, तब ई अन्नाइ जरूरी छलो हैं? बाबू। हैं। बस में तू छल नहीं खाबा सीताराम। नहीं खा। सीताराम भौजी न खेतै सीताराम लेकिन हम खेबै नहि आ भैया के साली जे छथुन से खेतै हाँ, तोरा खेबै की पता नहि? छौ हम दीदी के बोलावे आयल छी हम घर ले जेबै नहि सीताराम आइ नया साल के दिन है मुर्गा के काटि कऽ नीक से भूजि कऽ भात के बड़का कऽ आ तब जे है भरि दिन सीताराम सब दिन के ओने रहि गेल हन बाप कनिया एकरा दूर करू नहीं तो रुइया पड़ जात देह पर एहिके ए, हटा दियौ ना बाबू रे। ओने रहू ने ओने रहू ने ओने रहू ने देखा ओने रह हमरा देखा कते नीक है मुर्गी ए, ओने रहू ने ओकरा रखू रे। ने ए आँखि मारि लेलकै हौ बाप रे बाप बुढ़बा मर जैतै बाप रे मुर्गी आँखि मारि लेलकै ना कनिया जोराई जी एक तो हमरा ढोइन ढकार होय है आ आइ के महक तो हर में पसंद खाही के छल तऽ अहाँ बाहरे में खा लीती अरे बाप रे जानै छी कि बाप। दुनू आदमी वैष्णवे छी चुप रहू चुप रहू अहाँ बाबू तू हमरा बिछौना पर से हटा हमरा शौख पर तू पानी किया फेरबा हट हट तू ओनिया हट आइ नया साल के दिन है सब घर में जे है बना रहले हन आ हमर घर किया रहते पड़ता तोरा पता छौ हम्म? जब तक भैया छलो एको बेर आबै छलै मुर्गा आ ई माछ के तऽ नामे नहि आ मुर्गा कतऽ से आनतो आय ई सब के हमर मन है रतन बाबू हें। हमरा जे मन है से ऊ बना एगो बेटा छल हमर से बाप के बात मानै छल एगो तू कुपातर एको रती नहि बात मानै छै दीदी हाँ चल ना नहि तैयार हो बुझानै ना तो छै तू हमरा गे दाइ हम हाँ। केना जेबो देखै छी बे ऐ, चार दिन ओतऽ रहिए तकरा बाद चलि ऐ, जइहे सीताराम सीताराम नया साल मना अरे सबसे मुर्गा खेबै आ भरि दिन मौज मने ऐ जरा गेला कि नहि घर से बाहर बुझलो चल निकल हम केना जेबो हम्म, ऐ छोड़ू बर्तन कनिया हमरा बर्तन ला एकरा डंडा डब्बा छोड़। करबै रे रे तू ओतऽ से उठला हैं? उठला तू ओतऽ से चल ओकरा लऽ ए, उठ, उठ। बाबू नहीं, नहीं। मुर्गा के एहन ओहन तू नहीं बुझहक नहीं। किया कि यह मुर्गा पर वो गीत बनल है हाँ, यह मुर्गा बोले है कुकरों को हाँ। कुकरों को क्या मतलब बुझी अंग्रेजी में I love you हट। ये मुर्गा बोले है कुकरों को रे सरवा गाना बन गेलै जाओ दूरा पर उठला कि दूरा नहीं पर बना उठला? के खायब, ए, जाओ। सुनू ने हम्म? उठला ओतऽ से अयो हाँ ई मुर्गा लऽ कऽ चलि जाउ दलान पर नो नहीं कनिया नो डिस्टर्बिंग नहीं नो कनिया। डिस्टर्बिंग ये हमरा जिए नहीं दे चल चलते नहीं रहते I hate you don't touch me ढील स्लेनी इसको मैं मनाएगा मतलब बनाएगा आ नया साल मनाएगा आ ये खाइला से नया साल मनै छै और किछु नहीं खाइ छै लोग नहीं पूरा गर्मा गर्म हो के चाहिए घर में गर्मा गर्म मुर्गी रहेगा लाभही के छल हाँ, अहाँके रहेगा। तऽ पनीर आनले रहती अरे सरवा ई सबके हटेला कि नहीं हटेला रे हाँ कि हम उठियो आइ रे अब्बा देख देख कते तू सामने बाजल हक भूखल हक से डर से झाड़ा फिर देलकै अखन से कहै छलियै लऽ कऽ जाउ दूरा पर आ तब नहि गेलै ने सौंसे अङ्गना के किना कऽ दै छै। आ भंगी झाड़ा फिर देलकै मुर्गी तक की भेल सीताराम सीताराम कोनो बेजावा राम राम बाबू ने झाड़ा फिरे है रे ऐ के मतलब की रे भाई हाँ? ने झाड़ा फिरे छलै भौजी ने झाड़ा फिरे है बात करै है झाड़ा फिरल के की भऽ गेलै हाँ तऽ झाड़ा फिरै छी तऽ अंगने घरमे झाड़ा फिरै छियै रहो बाबू। इंसान फिरते तो ओहि के पोछि के हटा सकै छलियो अकरा हम छोड़बो नहि अकरा हटेला कि नहि हटेला तू बाबू जेना धिया पुता ठेहुना पर हाकि दै है तऽ ओकरा मारि कऽ नहि फेक दै है पछा पछा बुझिया कि हमर पोता सीताराम है सीताराम पछा आब हमरा इएह करम बचि गेल रौ आँय मुर्गा सबके गन्दा पोछू ऐसे बढ़िया हम बाधे वन में रहब सएह बढ़िया बाबू। ओतै पिकनिक मनायब नया साल के हाँ बाबू चलियौ आब रह तू यहाँ भोग हाँ हाँ। मुर्गा के पखाना पोछ दहक ना बाबू पिता के चलि गेलखिन यहाँ नहि आबै छै सब जा दियौ जा दियौ चलि गेलै तऽ की भऽ गेलै गे बाबूजी हाँ तोरा कहै छियौ चल ना तू आइ तक हमर अहाँ बात नहि कटली हन कने झाड़ा जे झाँगलकै हन मुर्गा से पोछि कऽ फेंक दियौ। अहाँ तऽ हमरा जीनाइ दुर्लभ कयने छियै घरमे। फेंक दियौ। फेक दियौ, अहाँ फेकियौ ने, हम किया फेकब? बुझबै कि हमर धिया पुता हाँगलकै। जब अहाँ बुझै छी हम नहि छुबै छी ओ सब, हम वैष्णव बैरागी छी, आ तब अहाँ हमरा भ्रष्ट करे पर लागल छी। आँय, रे देवर के बात नहि बुझबै? ऐ हम लेलियै। सुनै छी से अहाँके बात बुझब। मन में दुख भऽ गेल अहाँके। हमरा कथी लए दुख है तऽ वैष्णव आदमी छी तऽ केना हम वैष्णव छी आ तब अहाँ हमरा भ्रष्ट करै छी। खैर छोड़ू साली जी। हाँ बाजू। ए ललिया साली। बाजू नहीं ये। काली के दे। एते पीने छी जे एकरा देह सब उर में नहीं छी गे। बुढ़वा के दवाइ ला। खाली जगह बैसू ने। काली के छोड़ू, बाबू नहीं खेलके। हाँ भौजाई अहाँके बहिन नहीं खेलक, लेकिन अहाँ तो कम से कम ई जे मुर्गी हागल के हन से पोछि दियौ। है, अहाँके दिमाग या हाँ? हम मुर्गी के गु पोछा आयल छियै तऽ गे दीदी चलबै तऽ चल, तऽ हम जाइ छी, चल। ठीक है, तू कहले आये। घर में हमरा जीना रहना। आइ साली होय है कथी ला? हाँ, गुहा पोछला। की भेलै तऽ? गुहा पोछला रहै छी साली। मुर्गा है लड़का तऽ पोछि दियौ। नया साल होते हम मने हम चल, तब नहीं गे, रह पाबै। तोरा घर में सब पागले छै। सही है, तू कहै छी। आजा बा। चल रहना। ई तऽ रहू नीक जकाँ बनाबे में खाय। लगा देलकै। आइ मौका नहीं है, एक है भागे दियौ। हमरा अपना बुझाया पोछे पड़त। अस्थिर अस्थिर, तू ही जे हगले हन से पोछै छियौ। ओए सोमा, तोर कोइ ने करतौ तऽ हम तोर सेवा करबौ, हम करबौ तोर सेवा। सबसे मुर्गा खाएंगे, हैप्पी न्यू ईयर मनाएंगे। ठीक है, आजा बा। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।